अखन तोर मामा देखी केहन छौ, अखन हमरा बाहर लगे नहीं एलो, हमने तो मने कुछ बना तना के बुझ ले तू। एकटा हमरा रुसल छौ रे, केहन मामा भए गेलो, अखन तो बाहर लगे नहीं एलो, तिला से रात का पाबनि लग जा गेले हैं, काल्हि पाबनि छै कहता आइ कनी कुआरी छी, जो रे जो, हमने तो कुछ तुझे लाइव का हैं डाल के चार नीचे रे ना, देखी ना मामा आ देखी ना, जो जो ये देखने देखने या ये ले तो एटा दिन दरवा सार छी बाहर लगे ले अखनी लोग कखनी ने कखनी बाहर गेलै एटा एने मुख लगा बैठल छै, कोई दिमाग नाम चीनी छोड़ा कर रे रे हे कटिए जाब हम रे हे रुसल ये केना खाना अब कर दी दुटा। बाप रे बाप, यहाँ घर नहीं छियै। मामा एलै, मामा एलै, मामा एलै, मामा एलै, मामा एलै, मामा एलै तो भाजी हेतौ। चल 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 चल, कहे कि मामा नहीं तो भाजी हेतौ, चल चल चल, भाजी एलै, भाजी एलै, भाजी एलै, भाजी बिस्कुट लेबै? चल चल, घर में दै छी, चल ई पड़ते बोरा गो। बढ़िया से पकड़, लाई और छो एमे चूड़ा लाई और छो, जल्दी बढ़िया से पकड़, चल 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 चल, बढ़िया से पकड़। बोल एना रास्ता में साइकिलो पंचर भ गेल, मुही चूड़ा लाई छै खेते हमर बौआरी। ई लग जेबे घर गाँव भाईजी। हाँ लग जो जो। चल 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 लग जो। बहुत भारी छै गो। लग जो ना, मुरी लाई और जो फूट गेल। भाईजी एलै। ए हम गनो मामा रे भाई छले ला। हां। आर चोरी का कोटा जो बुआ के बुआ पान टान दे। पानो देबो। हम्म हम्म पान दे यार बुआ के। तू भाई चल अंगा चल अंगा चल। चल, चल। भाईजी चल, चल, जाइ छी। अंगा चल अंगा चल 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 चल। अरे बाप रे बाप। स्टैंड लगा दी बढ़िया सा। रुक रुक लगाबे धिया बार। पुता लगन में तो भाग जाइ छै। हां चल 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 चल। जल्दी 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 जल्दी। हमरा बता। चल। बैठ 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 बैठ। लागो। पाइन दे बैठ। अरे मार पान और दियो मते। हां हां मारी भैया भागा ले बुआ, हले बुआ पाइन ले ले। आरो तोरी के पानि देप हरा के स्वागत करै छै रो बाप रे। आरो या बिस्कुट ले, बिस्कुट बिस्कुट और लिया। बाप रे बाप, जीरा वाला बिस्कुट लग जो 25 रुपया वाला। वो एगो बुआ उनरा छै गो। से बौआ के मिल जेतै, तू पहिने ले ना। रुक रुक रुक, हारा दे बांटि दै छौ हम अपने से। एगो तू ले, एगो तू ले, एगो तू ले। एगो एगो और छै ना, एगो और दे दे। आ हमरा बुआ के दे आओ। एगो ले तू एगो ल ले। एगो और छड़का किए। एगो और ल ले, ले और जो। एगो बस भ गेलौ, सब के पूरा देलियौ। हां और सब हमर साल के मरबै जा। सार? हाँ। तोर सार भाई गेलो दारू के भट्टी पर आराम से सुतन छौ दारू पी के। सार सब ने सार दारूए पिए छै। की भेल? बैठू बैठू तो बैठू। हाँ, सुनो ना। सार हमर छै। हाँ। उ सार सब दिना से दारूए पिए छै। की करबै, आदत ले ज्ञान छै ओकरा तऽ कथी करबै तू? तोरा ओकरे कहै नहि काम घर में रहै छै तऽ। कहै छै हमहूँ नहि मानै छ। हाँ? दारू पीबे करै छ। छोड़ा और किलोर करैत रहै छै, मामा एते मामा एते बाहर एते मामा ओकर। तू तऽ दारू भट्टी पर उ जे सुतल रहै सार दारू पी कऽ मस्त रहै छै। छै। ओते देखै छै चारि चारि धिया पुता छै। हैं टोटल सार हलो जे मामा नहि भाग। मामा जा रे सार। अब सबके भाग गेलै संसार कखनी। ककरा अंगना में नहि गेल हेतै। हाँ हाँ गेल छै। अखनी देख रे हमरा तोरा रहू तोरा घर लगो तब तू एली बुढ़िया भेजने हेतो। हाँ हाँ बुढ़िया हमर सास था बड़ सुंदर। हाँ बुझल ना? हाँ। बड़ सुंदर छै। ससुर तऽ छै ने, सास हमर बड़ सुंदर, एकटा बेटा छै ओकरा। ओ सार बता हे जी। बता कोनो काम की करी। बड़का बता छौ। हाँ, के? ससुर ससुर तऽ मरिए गेलै, बुढ़िया हाँ। हमर बूढ़ पुरान ओहो मरैए वाला हेतै ओ। ना अखन बतल छै 5 साल से नहि गेलियै देखै लए बुढ़ियो के, आय हमहूँ की करबै असगरवा छियै। कहै छै कि हमर जमाया कहिया एतै, कहिया एतै हमर हे, जमाया। ए से छोड़ा कहै छै। ला बड़ किलोर करैत रहै छै। बड़। अखनी हमर नाइट यार, नाइट यार। हाँ, बड़ किलोर करै छै, आब उ जाइए वाला छौ। हाँ? जाइए जेतौ। अब देखो ना केना की होइ छै तबे ना। देखी बुआ नानी गाम। कहि जेबी देखिया देखा कहि जे नानी गाम एक दिना टाइम निकालि कऽ चल चलि जा आँय टाइम निकालि कऽ तऽ देखबै की करबै हम बेटा कहि जेबी मौसी गाम जेबी बड़ा नहि जेबी कहि जेबी अखन किछु नहि जेबी हमर सर और कहैत रहै छै कि नहि कि जेबै खटकलिया बा उ कहाँ कहै छै उ कहै छै कि एते हमर जेना तऽ एते माछ खेतै एते अथी तरकारी और लगतै पैसा और खर्चा हेतै ताहि दुआरे नहि कहै छै उ। हँ ओ तऽ सार हमर बकनान छै ने कनि मनि हँ पैसा नहि कमाइ छै हँ। ताहि लऽ कऽ नहि तू बुआ हम जाइ छियै हँ। अपने जेबी तऽ खाइत पियै छियै हम्म, बा दूटा कस्तूरी पियै छियै हँ। हमहूँ हँ आ इएह 2 किलो खस्सी मोर खाइ छियै हँ। आ 3 किलो चाउरके भात खाइ छियै बस ओतनी ओतने खाइ छियै बेसी कहाँ खाइ छियै हम? की खेबा तू बहुत दिन का बाद आयल ह खा पी लिह तब दिह की खेबा तोरे फरमाइश से बनतै खाना है कथी खेबै या दालि भात करि लऽ हे दालि भात तऽ सब दिना खाइ छ माछ मौस की खेबा बताबा माछ माउस में या माछ आनि लऽ माछे खेबा हँ माछे खा लेबै कौन करिया की गोरका या गोरका आबै छै खा पी खा पी के आयल छी कि भोरे आयल छी खाना उना लेट नहि खा पी के आन छी हम आब फेर जेबै लोखा फेर लोखा छै माछ लाबे तब ने खेबा हम जाइ छियै ओनाहिते मजा करलू जाइ छियै हम। कनिए खा ला ना आ जाइ छियै नहि बैठो ना, खेबै नहि बैठो ना खेबै कहै छी, खा लेना दुकान नहि खेबै आब जाइ छियै तू जब खाबा सर की कहब गेली तोरा बेटी के गाम हमरा कुरन देलकै खाय ला से बात नहि छै हम जाइ छियै हमरो कनि काम छै घर उर पर घर छानि देने छी वएह घर तर बनेबै अच्छा अच्छा मैं कनिए दूगो डालो फाट वाले खा ले ना सब्जी है नहि खेबै हम कनिए खा लेना खाय के नहि मन होइ छै जाइ छियै घर तर बन जा। थाकै छियै ने जा ना जा देखाब जाइ छियै जाइ छियै बाप रे बाप भूखो लगल यऽ मन होइए खा ली लेकिन की करबै लाज तऽ कनि हमरो होइ छै ने मन होइए खा ली लेकिन नहि खेबै अखन मेहमान कनिए दूगो खा लेता ना दालि भात चटनी बनल छै कुर्सी के दालि भात चटनी हल्ला करै छै मन होइ छै घुमि जाइके लेकिन की करबै जाइ छै लाजे होइ छै खाइत कथी करबै जाइ छै अपने घरमे खा लेबै भूखो लगल यऽ एक दू बेर हल्ला करतै तऽ खा लेबै नहि हल्ला करतै तऽ चलि जेबै मेहमान हो अब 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 तू एकर खा ला हो नहि खेबै नहि खेबै जाइ अब छियै हम अब अपने अब सुनो ना बैठो ना अब ना कथी भेलै कथी भेलै दू एकर खा ला बुझल से सुनो ना हूँ आ तोरा मुड़ी में कहीं नहीं बुढ़िया से अहाँ अपना सौसँ पूछब अहूँके देखने हबे ना कहीं कुछ दे हमरा कहलक बौआ जो कनि दऽ आइ हम ताहिमे ओकर सार तऽ छै दारू भट्टी पर दारू पी कऽ सुतल कनि तू दऽ आही बौआ चलो तोरा लए कऽ दुए टा लए खा लिया आ चूड़ा मुही लए बनल छै तिलवा वाला बनल है बुढ़िया बनेने हेतै बड़ी भीड़ सँ चलो तू दुकान खाली चलो चल देखै चल। छियै हेतै तऽ खा लेबै नहि हेतै चल। तऽ चलि जेबै चल चलो चल चल रे बाप भरि पेट खा लेलियै आब जाइ छियै हम तनी पेटो भरि गेल भुखले छलियै झूठे से मेहमान कहलियै हल्ला करते तऽ करते नहि तऽ चलि जेबै भुखले छलहुँ अच्छा बौआ खेलो हँ हँ खा लेलियै भरि दिन चल खाय हँ हँ आ बैठो ना बे, आब जाइ छियै बैठबै की जेबे करियै हँ हँ जाइ छियै बैठ बे धिया पुता ठंडा में परेशान कऽ के छोड़ि देने छै हँ, की करबै छोटका छियै ई ओ, छोटका छियै हँ जेठका तऽ खूब खेलाइ छै ई कनि छोटका छियै खाली कानैत रहै छै ठीक छै तऽ हम जाइ छियै तऽ आ बुढ़िया कहबै आबै छै ठीक ठाक रहै लए ठीक छै ठीक छै हम कहि देबै कहि देबै ए बाप ए कते दिन के बाद यार हमरा दिन मेहमान खेलक पिलक अपन गेल चलत नहि कोनो बात छै भले एलै खेलकै पिलकै गेलै हमहूँ एक नहारे जेबै बुढ़ियाके देखने हेबै की बुआ रे जेबी नानी गाम जेतै और बौआ कहै जे हँ चल जेबै चल